हम मर जाए, हम जहर खा लेब, हम आरो खा लेब, हम फांसी लगा लेब, हम ट्रेन में कट जाए, हम मर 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 जाए, हम की करू, हम की करू, हम गेदा गेदा ठीके ने कहलकै सुठा जे हमर भौजी केना केना दन करै आ ठीके नहि मुगी केना केना दन करै। देखक देखक तुरंत तऽ आनबे केलिए हन आ देख घर जाय केना कऽ रहल छै आ चढ़तै से नहि तऽ दाँती पकड़ै छै। ई बेटखौकी बेटीके घर पर रहै छै तऽ भैं भूँ करैत रहै छै आ बेटखौकी चढ़बो नहि करै छै। वनमे आनै छी तऽ हँ एक तऽ धूप छै एते जे धूपमे हमरा रौद लागल तऽ भागल भागल एलियै हन ठण्डामे। आ तब देख दुलार छिड़िए ने छै, दुलार छोड़ि देबै कि भैं भूँ करिते ने कहीं रहि जाय। घर पर जाइ छै तऽ जेना आँती पकड़ने रहै छै तेना डिरियाइत रहै छै आ घरोके आदमी सब बात करैत रहै छै। चरबै लए लऽ जाइ छै तऽ केहला आओर कऽ के आबै छै आ चरबे नहि करै छै। देख कते देर ले ले भेल, देख देख हँ लऽ जेबो कि बान्हि के हम मारि देबो एतऽ परी से कहि दै छै। चर चुपचाप। ये चुनमुनिया भौजी, ये चुनमुनिया भौजी नहीं चरबही ना, जाइ छै बान्हि देले एको बेर डिरिया भेल ना तऽ थोथना के बजार खसौनी कोर फट्टी कहि के हमरा दिमाग के खराब केने रहै। ये भौजी, ये भौजी। हाँ की भेल की भेल ये तो कैला हक मत एली, की भेल ये भौजी? हाँ कथी आ गेलै गेलै गाँव में? नहीं ये भौजी, की पत्थर गिरे छै सब नहीं। देखै छै केहन छै ये भौजी यही है। की भेल अहाँके बोलत नहि कथी होइया? हम अपने बकरी से परेशान छी, अहाँ भौजी भौजी खाली केने छी। की कह भौजी, कटिहार वाली भौजी हमारा ना हाँ। माथा पीट रहल छै आ मुड़ी रगड़ रहल छै। है कहाँ पहिले एना कुछो होइ छलै जे आइ रगड़ छै मुड़ी? हाँ ये भौजी ये आया? चलियो ने ये भौजी। हम केना जा देखै छियै बकरी हमर छै केना परेशानी केने है। ये भौजी, ये भौजी चलू ने ये हम कुत्ता दूगो खस के काल्हि एखन खा गेलै है हमर बकरी के, आइ देखबै हम देख लेब। चलू ने भौजी, चलू ने ये। तऽ सुनू तऽ अहाँके भाय कहाँ गेल? ये भौजी अंगना में नहीं है, कोई नहीं अंगना में। हम कोचिंग पढ़ के लिए हमरो न छोड़े लग देखे छियै पूरा। गेदाय गेदाय मौगी के कथी भऽ गेलै? कते सुन्दर रहै छलै पहिले, कहियो तऽ कुछो भेलै नहि। अच्छा ठीक छै, हमर बकरी अहाँ देखू ठीक ने, हमर बकरी के कुत्ता आर नहि खाय। ठीक है आर भौजी, बकरी अहाँ सब जाउ। हमर जेने तेने बौआ है ठीक छै, पकड़ू। ठीक छै, चलि जाउ। हम देखै लए जाइ छियै दाइ ठीक के छै, दाइ। ठीक छै। नहि देखबै एहन मुसीबत मे तऽ फेर केना देहेतै? की कहतै जे एतेक मोन खराब है नहि गेलै देखै लए। ठीक छै, हम आबै छी देखने। चल चल चल, भौजी के तऽ परेशान करबे करही, हमरा परेशान करबे तऽ उठा के पटक देबो। हम मर जाए, हम जहर खा लेब, हम आरो खा लेब, हम फांसी लगा लेब, हम ट्रेन में कट जाए, हम मर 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 जाए, हम की करू, हम की करू, हम की करू, हाँ, गेदाय गेदाय ठीके ने कहलकै सुठा जे हमर भौजी केना केना दन करै आ ठीके नहि मुगी केना केना दन करै छै, जेना छलै मिर्गी जे पकड़ने छै झाँइ तेनाहिते करै छै। आइ हम मर जेबै, आइ हम मर जेबै। कटिहार वाली। हाँ हाँ दीदी। गेदाय बुझ रुकत बैठत ना। ये की भेल अहाँके? आइ अल्लाह दीदी बैठत प्रिया पर जा बैठत ना, बैठत ना। हे अहाँके किदन किदन सब देखै छी? कथी देखलखिन? देख तुरंत में तऽ केना दना अहाँ करै छलियै ये? हम कहाँ किछो करै छलियै? देखियौ हम तऽ देखै छथिन कते नीक छियै। हेबा अहाँ कहै छलियै मरि जायब मरि जायब आ तुरंत अहाँ पीढ़ियो आनि के देलियै, ई की बात छियै? ये दीदी। हाँ। हमरा न कखनो की माथा में न पीछे हाँ। टीस मारैत रहै आ मोन होइत रहै की करू नहि करू, ककरो मारि दियै कि अपने मरि जाउ, कटि जाउ, फसरी लगा लिअ, मोन में किदन कहाँ होइत रहै छै। ये कहिया से होइया? पहिले कहाँ हम देखै छलियै ने ये? ये दीदी हमरा न कुमारे से ई होइ छै। गेदाय गेदाय कुमार से जे होइ छलै तऽ अहाँके माय बाप नहि देखबै छलै? ये दीदी ओते नहि होइ छलै, एहि बीच में आबि के हमरा बहुते होइ लगलै। तऽ राघव बौआ के नहि कहलियै गा जे देखा देतै डॉक्टर के से? हुनका तऽ कहलियै तऽ ओ देखा देलखिन हमरा, कहलकै टेंशन लै छै ने ओहिसे हो जाइ छै, लेकिन हम कहाँ टेंशन लै छियै दीदी। आ ये तऽ अहाँके कथी के टेंशन? आँय टेंशन तऽ राघव बौआ के रहतै जे कमा खटा के हम केना फैमिली चलेबै, हमर परिवार रहतै, टेंशन हमरा सबके छै। अहाँके कथी के टेंशन है? देखियौ तऽ हमरा कते टेंशन छै तैयो कते नीक से छियै। खेत पथार देखै छियै, माल जाल देखै छियै, देखै छियै कते कते बकरी रखले छियै आ घरमे अलगे करै छै, तऽ हमरा सबके टेंशन नहि ने होतै। अहाँ घरमे बैठ के खाइ छियै ओहि लए टेंशन छै? तऽ दीदी पता नहि ये की हो जाइ छै, अपने आप हमरा भऽ जाइ छै, जब कोइ नहि रहै छै ने हाँ। तऽ हमरा पता नहि की भऽ जाइ छै। आ ये तऽ अहाँके तऽ देवर हमरा गेला कहला बकरी चरबै छलहुँ हँ बुझलियै, आ ततऽ गेला कानैत खींचत, अहाँ तऽ देवरो के छै भमहर लेने सुटहा के सौंसे। आ देखियौ तऽ हम नहि एती रात अहाँ तऽ मरे जतियै अकेले। से देखथिन ने, कहलियनि चाय बना दै छियनि। की चाय अहाँ बनायब? अहाँके तऽ हम देखै छी तऽ अपने टेंशन अबैया, हमरा चाय बना कऽ कैला देब? देखियौ भगवानके आँय कते सुन्दर बोली विचार सुगा सनक ठोर छै, लोल मुँह छै, कते सुन्दर लगै छै, गढ़ि के भगवान भेजलक। आ सेकरा देखियौ कोन डखा वाला बीमारी धऽ देलखिन भगवान से नहि जान। कहले की कनिया? हाँ दीदी। राघव बौआ कतऽ गेलै? ये दीदी काम करऽ गेलखिन, नहि काम काज करथिन तऽ कतऽ से फेर गुंजाइश हेतै, गुजारा चलतै बैठला से। ई बात ठीक कहले कनिया, टेंशन आर नहि करू। टेंशन करे के छै राघव बौआ के, उ करतै। फैमिली कतऽ चलतै केना नहि चलतै से सब उ सब ने सोचतै। अहाँ जब तक टेंशन लै छियै तऽ अहाँके कथी भेल हल? ये दीदी हम तऽ सोचै छी हम टेंशन नहि ली, लेकिन हमरा माथामे पता नहि की घुसि जाइ छै, नहि घुसि। हम जब अकेलेमे रहबै ने तऽ पता नहि। आ देखथिन हिनका संग कते नीक बात करै छियनि। वएह तऽ हम देखलियै जे तखनी से कतेक बेमार जगता छलै, केना करै छलै, हम मरि जाबे ना करब। अखन एलियै तखन से तऽ कते सुन्दर अहाँ बतियै तऽ एहन आबि जेथिन, हम घरमे अकेले रहबै, पता नहि हमरा की भऽ जाइ छै। ला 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 कटिहार वाली। ओ भौजी। हाँ बौआ। की बात छै भौजी? देख की बात रहतै? राखू तो राखू, भिंडी छै। बात छलै तें दुआरे एलियै अगना। की बात रहतै? की बात? दूर जाउ, अहाँ की कहै छी हमरा? की भेल भौजी? लो एलियै तऽ कनिया के देखलियै केना केना दन करै छलै, बुझलियै? अच्छा बैसू बैसू बैसू। ताहि दुआरे कनि हम रुकि गेलियै। हाँ ये भौजी तऽ छै समस्या छै कनि एकरा माथा के, बुझलियै? तऽ डॉक्टर की सब कहलक? डॉक्टर लग देखेलियै हन जाके, बुझलियै? सीटी स्कैन केलकै हन। हाँ। और डॉक्टर वएह कहि रहल छथिन जे हिनका कहियो टेंशन नहि लैके लेल, जब तक ई टेंशन लेथिन तब तक हिनका ई बीमारी पछाड़बे करतै, बुझलियै? तऽ बौआ देखियौ टेंशन कथी के लेतै? अहाँ कमा खटा के देबे करै छियै, घरमे सब कुछ लाइए के दै छियै, तऽ ई बैठ के खाइ छै, ओहिमे कथी के टेंशन भेलै? वएह अहाँ समझाइयो ने भौजी। हम तऽ तखन से समझेबे करै छियै। अब दवाई खेबे करतै, आँय, टेंशन दुनियादारी के लेबे करतै, आँय, तऽ थोड़ी ठीक हेतै। कहलियै की बौआ, अहाँ डॉक्टर से ने देखेलियै हन? हाँ डॉक्टर से देखै छियै बर्तन बासन सब बुझाइए फेकने, एना नहि उघरा उघरा के अथी करै छलै जे। कहली की जे हाँ कनि ओझा से देखा दियौ ने। ओझा से? हाँ डॉक्टर से देखेला से की छै, कनि ओझा से देखा देबै। कनि अखन के हवा पानी देखै छियै गाँव घर के मोहल्ला के केहन छै, नजर गुजर केकर केहन रहै छै। हाँ ये भौजी की कहू, हम तऽ परेशान परेशान छी भौजी। अखनो 4000 के दवाइ अहाँके सुबह में मारलियै हन, बुझलियै? आ ओकरा कोइ अथी नहि। और हम एतबे कहै छी अहाँ टेंशन कथी के ले रहल छी यार? आँय हम हर चीज करै छियै। आँय ओ तऽ बुझियौ कि बाबा हम ओना थोड़े अयतियै अंगना घर, अहाँके भाय गेल चिचियाइते जे भौजी चुनमुनिया भौजी कनि हमरा अंगना चाहियो, कनि अंगना जइयो, जे पूरा अहाँके भाइयोके सबटा हम कहलियै की भेलै? तऽ हमर भौजीके बड़ मोन खराब केना केना दन करै छै, मुड़ी रगड़ै छै, पटकै छै। आ एलियै तऽ ठीके ओनाहिते करै छलै। आ तकर बाद देखियौ कते सुन्दर से तखन से हमरा से बात करै छै। की कहू, नहि हम घर के छी नहि घाट के भौजी, लेकिन अहाँके बात हम मानै छी। एक बेर जरूर हम बाबा से देखा दै छियै। फुलचुन काका ओहो कहलखिन हमरा जी बौआ एक बेर देखवा दी राघव तू बाबा से। तऽ ओहि गाँव में हम बता दै छी गाँव के नाम, ओतऽ छै बाबा बढ़िया। अच्छा। ओ भुसकारपुर नहि कहै छै, ओतऽ बड़ नीक छै कनि अथी डॉक्टर कहै छै बाबा, तऽ ओतऽ से कनि देखा उखा देबै तऽ कनि जंतर दिया देबै। बाबू से देखवा दै छियै, बुझलियै? हाँ जंतर आर दिया देबै तऽ कनि नीक कहीं भऽ जाय। आ भौजी अहूँ समझाइयो ने ये, आँय दुनियादारी के टेंशन हमरा लैके चाही ने, केना घर चलतै केना की हेतै। बौआ समझलियै, बड़ी देर हम एलियै, एना कर छै कोइ नहि अंगना घरमे रहै छियै तऽ एनामे तऽ कुछो कऽ लेतै अकेला। तें ने अपना भाय के कहै छियै आइ जे हम नहि रहै छी घर पर तऽ रही कनि भौजी के देखी। तऽ वएह तऽ पढ़ि के कहाँ दन आयल हँ कोचिंग से, तब देखलक ओना तऽ दौड़ल गेल आयल कहाँ दन देखै ला भौजी भौजी कर तऽ पूरा सब भमोरने छलै। अच्छा ठीक छै भौजी, हम देखवा दै छियै, बुझलियै? बाबा से देखा देबै। ठीक छै भौजी, हम जाइ छी। तऽ चाय तऽ पी लिअ ने भौजी? नहि बौआ चाय पिए नहि पीबै। दीदी के चाय पी लेथिन तऽ बकरी हमार, बकरी हमर खेते में छै। अहाँके भाय के कहलियै कनि देखै ला, किया तऽ ओहि दिन बकरी के देखलियै काल्हि खनी खस्सी के दूगो के कुत्ता खा गेल छलै। जाउ भाई जाउ, जाउ हम काम दीदी ठीक फेरो। हां ठीक है एबै। ठीक है चलू भौजी कहलखिन जे बाबा से देखवा दै के लेल। ठीक छै अहाँ तैयार भऽ जाउ। ठीक छै जाउ तैयार भऽ जाउ। देख एहि बेर गाछी में एते आम फड़ल से घर दुआर में सड़ि रहल है, बेटियो गाँव ने जा पेली आम लऽ कऽ। की करू, देहो समांग सही रहतै तब ने कतहु जेबै। आँय हमर बेटी ओना कऽ फोन केने रहए जे बाबू आबऽ ने भेँट घाँट कऽ ले ने। की करू, शरीर में तऽ ताकते नहि है, जाने नहि है, तऽ की करू, कतऽ जाउ हम घूमऽ लए। देखऽ हमर बुढ़ियाके आइ 10 दिन भऽ गेलै नैहर गेला, से आबऽके तऽ नामे नहि लऽ रहल है। आ बुढ़बा केना रहैत हेतै नहि रहैत हेतै कोनो ओकरा फिकरे नहि है। आँय जाइ छियै आइ कोनो छौड़ासँ फोन लगबेबै आ 10टा बात आइ कहबै हम। हमरा लगन कते निचैन से आबि के बैठ गेलियै हन, आ घर पर भौजी के अकेले छोड़ि देलियै। ये भौजी हमरा घर पर ने भैया छथिन ने भौजी छथिन, कोई नहीं छथिन। कोइ नहि छै। भौजी अहीं ने कहने रहियै पंडीजी से देखबै ले। दूर जाओ, पंडीजी से नहि कहलियै देखबै लए यौ, ओझा गुनी से कहलियै देखा दै लए, जे डॉक्टर से देखाइए देने छियै तखन ओझो गुनी से देखा दियौ जे कियाके बेचारे नीक भऽ जाय। ओ ओझा गुनी से? हाँ। ये भौजी हमरा अपना अंगना में बड डर होइत रहे, ओहो दिन देखलियै भौंर लेलक या तऽ। आ ये आदमी से कहीं डर भेलै हँ? ओ कोनो सनकल पागल छै कि बता छै जे अहाँके डर होइए? आ ये भौजी केना नहि डर करू, एक दिन कंठ देबै तऽ मरि ने जायब। दूर जाओ ये बौआ, अहाँ केहन बात बोलै छियै? ओ तऽ भगवान की केलकै नहि केलकै, ओते सुन्दर देहमे ओकरा आगि लगा देलकै, कोन घुनठिया धरा देलकै। नहि तऽ बेचारीके किछो होइ छै कहियो, हमसब बुझने छलियै जे किछु होइ है। जाउ अहाँ अङ्गनामे रहब, बुझलियै? डर आर नहि करब, अङ्गनेमे रहबै, या तऽ कहीं भैया भौजी तऽ देखबै। ठीक छै भौजी, जाइ छी। हँ ठीक से जाउ। बेचारीके देहमे कोन दुःख धऽ देलकै भगवान से नहि जान। कते दबाइ बीरो कऽ लेलकै, कते दबाइ बीरो केलकै, आ तैयो नहि ठीक भेलै। आब ओझा गुने लग गेल हन, बेचारीके ओतौसँ कनि नीक भऽ जाय। हे भगवान अच्छा कऽ दिहऽ जे एते सुन्दर देह छलै, कते नीक बोली स्वभाव छलै, ककरोसँ नहि झगड़ा झाँटी ककरोसँ नहि करै छलै, कते नीक टोलामे रहै छलै, आ तकरा भगवान कोन सनके दुःख देलकै नहि देलकै जे कोइ थाहे नहि लगै। हाँ सर, हाँ सर ऑफिस पे ही आ रहे हैं। जी जी हाँ सर, एक्चुअली इसीलिए लेट हो गया जो मेरे पत्नी को तबीयत खराब था ना, हाँ उन्हीं को लेके गए थे सर। हाँ हाँ ठीक है सर, रखिए। जी जी ठीक। कहाँ गेलहुँ? हाँ कहलहुँ ऑफिस हम जा रहल छी। ऑफिस जा रहल छी? अखने कहलियै अहाँ नाश्ता निकालो, आब ऑफिस जा रहल छियै। अरे फोन आबि गेलै अर्जेंट, हमरा ओतऽ पहुँचैके छै, बुझलियै? ठीक छै, लिअ पानि पी लिअ। हाँ पानि पिया दियौ। लिअ। कहलहुँ जनता तऽ पहिरलियै ने? हाँ जनता तऽ पहिर लेलियै। हाँ औँठी लेकिन ध्यान से अहाँ पहिर लेब, ठीक छै? और अपन ख्याल राखब, कोनो एहन बात होइ तऽ हमरा फोन करब अर्जेंट, ठीक छै? चलै छी तऽ। आ कहलहुँ खाना कथी बनेबै? खाना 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 कहलहुँ भिंडी के भुजिया बना लेब और दालि भात बना लेब, आ जखन हम एबै तऽ पापड़ अहाँ छानि लेब। अच्छा ठीक, ठीक छै? कोनो एहन बात होइ तऽ हमरा जरूर फोन करब। टन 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 टन। अरे कतऽ टंडेली दै छी रे? भैया। हाँ कखन भैया एलहुँ? कखन एलियै? तोरा अखन नजर आबि रहल छियौ ने तऽ अखने एलियै। आ तू कतऽ घुमै छी? भैया हम चुनमुनिया भौजी के अंगना गेल छलियै। हाँ हाँ एना घुमैत रह, भौजी के तबियत खराब छै। आँय तोरा मालूम छौ ने? आँय तू सब अंगना में नहि छलह ने, चलि गेल छलियै। हम जा रहल छी ऑफिस, बुझली? आ भौजी के ख्याल रखिए, अंगना से कतौ निकलही तब तोरा पता चलेबो। नहीं भैया तू जे कहलह सएह करबे। भौजी भौजी तबियत केहन लगैया आब? बौआ यौ तबियत तऽ अखन तऽ कनि ठीक लगैया, अहाँके भाईजी देखा के अनलखिन हन तऽ कनि नीक लगै छै अखन। आ ओ ओझा देलखिन औँठी आ जंतर देलखिन हन, तऽ जंतर तऽ पहिर लेलियै, औँठी अखन नहि पहिरलियै, अहाँके भैया कहलखिन पहिर लै लए। बहुत जल्दी ठीक भऽ जाय भौजी, ओना तऽ हम भोला बाबाके मतलब कोबला कऽ देलियै, से हम भौजी ठीक भऽ जेतै ने तऽ 5 किलो लड्डू चढ़ेबै। हाँ हाँ कहलहुँ बौआ खाना खा लिअ ने। नहि भौजी पेट भरल यऽ। पेट भरल यऽ? किया कतऽ खेलियै? चुनमुनिया भौजी के अंगना में खा लेलियै यऽ। अच्छा चुनमुनिया दीदी के अंगना में खेलियै? हाँ कहलहुँ भौजी कनि आबि रहल छी। कतऽ जाइ छियै? कनि अर्जेंट काम छै, कनि आबै छी। आइयो अहाँ अखने एलियै हन, अखने कहै छियै अर्जेंट काम छै हम आबै छी, ई कोनो बात भेलै की? जाउ अहाँके हम की कहब। राख न, 5 मिनट फोन करै छी, भौजी छै एखन सामने में। जा जा मोबाइल लऽ के कतऽ जाइ छियै यौ? आबि रहल छी भौजी। ओना कऽ के अहाँके भैया अहाँके कहलक जे भौजी के तबियत खराब छै बौआ अंगने में रहिहे, लेकिन अहाँ हुनको बात नहि सुनलियै। आगे तू एना खिसिया किया लगै छी गे? तोरा पता हो ने हमर भौजी के एखन तबियत गड़बड़ चलि रहल है, ओकरे हम देख रेख में लागल रहै छी, आ ओतऽ जे बात करबै तऽ भौजी हमर की सोचतै? अखन टाइम मिलत तऽ बात कऽ रहल छौ ने, तब तू खिसिया लगै छै। कहलियौ अखन फोन राख, घर पर भौजी अकेले छै, भैयो नहि छै घर पर, रातिमे बात करबो। भौजी ये भौजी भौजी एते आवाज जे सुनि रहल भौजी, कतऽ गेलै भौजी? भौजी जा कॉल पर नहि है। भौजी ये भौजी किचनो में नहि छै भौजी, गैस चालुए छोड़ि देने छै, भुजियो जरि रहल छै। देखै छियै भौजी लागै घरमे होतै सुतल। जा दरवाजामे तऽ कुंडी लागल छै, हम बुझलियै हमर भौजी घरेमे होतै, समझमे नहि आबै है आखिर हमर भौजी गेलै तऽ गेलै कतऽ।